हाँ की भेल? एना जे चाय के मुंह में ठुस देलिए से किया ठुस देलिए? केना ठुसब? अहाँ जे खाय बेर में धागा मुरही चूड़ा या मुंह से मुंह में ठुसै छलियै, कोन बेजा छलै? मुरही चूड़ा खाय लए हमने नहि गेलियै यौ। कथी खाय लए? कहियो भात नहि देखने छलियै है? सब दिन भात खाइ छलियै, ताहि दुआरे भात खाय पर ध्यान रहै। भात खाय रे कोना बाबू आइयो टा तू नहि स्थिर रहबी। हे सबके गोड़ लगे। हमरे टा कथी लए? तू अपना बाप के समझाबे ने बाप के तरफ से हम माफी मांगे छियै। हे कहल सुनल माफ करू, सब दिना नहि हमरा दरवाजा पर। हे, तू अपने गोड़ लग ना, बाप के तरफ कथी लए कहै छी? ई चाह छियै कि चोहारि छियै? जे भेलै से हम आँय? अहाँके देलहुँ। बुढ़ा भैंस काल्हे बिसरि गेलै तऽ की करबै? भैंस काल्हे बिसरि गेलै तऽ की करबै? मुँह रहै ये एक ढकिया के। माहे नहि छै, चारि चारिटा माहे छै। चारि चारिटा माहे रखला से भए जेतै? कहलियौ बाबू आइ दूध उठौना नहि दही तू। हे, दूध उठौना जो दै छै। हो खाय लए राखै छली कहलियै आइ सबटा दूध जेतै उठौना। बुझली तू पहिने? फरमान राखने छियै ने हौ। अपने बाबा तखन यौ घुमै छै समधी, कि ने? एना सुनू, दुईटा भैंस जे छै से गाभिने छै, एकटा बियाल छलै, एकटा काल्हे बिसरि गेलै, एकटा पर रुपया गेलै भोर में, ओकरा की करबै? बाबू हे ई सब एतना रहते गप सप करते तब हम चौक पर से ना आबै छियै, कहने रहियै से। रे एना सुन। हुआ खड़ी ए, तक नहि लागल है। रे एना जा सुन। भेलै अंगने में ओरियान पोरियान करऽ लगलै। ए रे सुना ने। की कहै है? कहने रहियै ने मौस के व्यवस्था करे ए, जा देख, एकटा थारी में लाबले डॉक्टर साहब और के आयल छै। अथी की कहै छै जे कनिया के कहिए गैस सटि गेलै काल्हे, गैस सटि गेलै काल्हे, कहिए जरने पे कए लेल। अथी समझी? हाँ। मत कुछ डॉक्टर साहब। हाँ। अरे कुड़हरि आनि के दे दे, जरना भांगि देते कनी। ए यानी हरवा नजर आबै है। आ एहि सबके ओ सीढ़ी ले आ चल के टाल पर 10टा बोझ धाइए देते। यही खातिर आनली भतीजा। सीढ़ी ले। फेकना के कह। को रति कहे बड़ी ई सब मनुष्य नहि छै बाबू। ताबा तरकारी है छै मुरै सुखौत का। तू बेसी बेइज्जती नहि कर हमर ससुर के, से बात हम कह दै। बेइज्जती भेलै ई? तोरा नजर में गरीब इंसान इंसान नहि छै। हर अरे वक्त तोहर बाप रे दिमाग में बाप। ई सब की सोचै छी तो हैं? ई सब गरीब ये से कहै छै कीचड़ के कीड़ा से तोरा दिमाग में भरल रहै छै बाबू। से हाथ छै ई सब देख, सातटा मनुष्य भार के गेलै। मनुष्य तू नहि गनली कहियो। सातटा भार गेलै आ 15टा मेजमान एलै, दोबर खाइए वाला एलै तऽ रहतै की, रहतै की? हँ हो मेजबान, हम तऽ यो फोन में सुनल यऽ। बाबू आब गोर लगै छै। नहि नहि, आब ई ओ बात दिमाग अछि। नहि कर। बनकिरबी हमर खाइ छै तऽ ई जाइ छै देखै लए, कहै छै ओधारैत रहै छौ ई साग, ओधारैत रहै छौ ई साग छिलका हमरा कहैत रहै। अहाँ देखी बाबू, तू सीढ़ी लए के चल। कोनो बात छुपल रहै छौ घर के? हमर गप सुनि ले। हाँ? 15 आदमी आयल छै, जे समधी छै छेबे करे। नहि हम जाइ छियै मौस लाबै लए। अरे और आदमी की करतै? सीढ़ी लए के? और आदमी जे बरियाती गेल रहै देखियौ, अहाँके हमर कमी- हिम्मत अहाँके छै। कमी कमजोरी छी ने, बात के ने बुझै छी अहाँ। एके आदमी मे कहै छै जे ये ना हुआ ना। अहाँके कमी कमजोरी छी ओ। अरे समधी सीढ़ी टाल बला जेबै। चलू ने ओने अच्छा, घूमे ठीक फिरे है। तब। ए हो दशरथ, आगू आ तऽ हम ही ने छियै। हाँ। करेलियै हम ही ने। हाँ। आँय? आ निके घर में आनि के करा देने छै कुटबैती। समझी है यौ? अहाँ आबै छी। है ने यौ? ताबे गप करू अहाँ सब। यौ की बाबा, है ने? आँय? डॉक्टर नहीं छोड़े ठाम खाय पिए वाला बारू चौक पर बहुत बढ़िया व्यवस्था छै, गेल छै मेजबान लाबै लए। हँ गेल छै, गेल छै, गेल है छै। ने, सुनू ने। मुरै साग लाबै लए गेल छै। एकरा एकटा के दियौ भांगि जा। सुनू, अथी डॉक्टर साहब कह कर भाई। हँ एकरा भांगि देतै डॉक्टर। ए यौ समझी, ई सीढ़ी लिअ हाथ कन्हा पर लिअ बढ़िआँ से। जरमा भांगै लए अल्लाह वाला रे भतीजवा। दुनू बीच में ढुकाउ ने, एहिमे ढुकाउ। हल्ले हल्ले हल्ले। दुई गोला छियै ने, रह रह रह। अरे दुइये गोरा छियै यो पकड़ू। हँ लिअ, चलू चलू चलू। हाँ। आना के लिअ ने यौ। हँ हँ लिअ, चलू। चलू लटको। हाँ है है सर। है तेरी के, है तेरी के, खत्म ना खत्म है तेरी के। चलो चापा चाहे रोप पकड़े नहीं चाहे कर रह नहीं या भाग घर। अरे दौड़ रे। आइ नहीं चल। अरे नहीं। अरे दौड़ रे। हमरा उठाइए नहीं छै। खेलना छै रे। हाँ। जान लगे छै। नहि सम्हरै छौ तऽ आदत कथी के लए सीढ़ी लै छै। ओकरा नहि उठा। नहि सम्हरै छौ तऽ कथी लए उठा लै छी? टाइम से तऽ उठा। खसल जाइ छल हमरो के सम्हारै खाइ पड़लै हो, खाइ अरे रे। पड़लै। सीढ़ी तर में दाबैत रहो दुनू। दाबैत रहै छी, सम्हारि आइ कऽ झुलै छौ। सम्हारै छलियै, खसल जाइ ककरो छल। डर रहै छी तू है? हमरा सम्हारे। नीको करै छौ तऽ तोरा नजर में खराबे करै छौ। अरे सीढ़ी लए के दाबै छै। बाबू सीढ़ी उठबै छलियै ने? सीढ़ी उठबै छलै, खाइ पड़लै। तोर नहि बुझै छियै हम है, आइये जनमलियै हम। खाइ तऽ पड़लै, हाथ पे लै छै सब। दाबि के मारि दे तब बुझती। दाब के मारि देतियौ। हे यौ, नीको करै छै तब एकरा अथिये करैत रहै छै, अथिये टाल करैत में रहै छै। लगे। कोन दाल में लगा नहीं जेतै अखनी खेतै एल छै मेजबानी के तोरे नौकरी करे हेतै तब ने खेतै नौकरी करे ले एहि वाला छै ने एहि वाला अरे हेतै तब ने खेतै बाते ने बुझै लाल चाय से नहीं भेलै चला न चौक पर चाह बुढ़वा के हमरा लगै छै कुछ करऽ पड़तै बाप ताप आइ नहि बुझबै हम हमरा या मिर्गी उठते तऽ आइए हम देखा दै अहाँ बूढ़ छियै जूने कए दियौ कने ओहिना कने कम जूने कए दियौ अहाँ बूढ़ छियै कथी है छै जे खाय ले नहीं आयल छियै यहाँ जुना करू ए तारीख मुरै सुखो सिझतै तब ना मुरै सुखत के जोगार छै वएह तीन ए साल हौ। छै फुफारि गेल छै कनी ई वही जमाना के लोग छियै चल एहन तरह के समझी समझिन छै देखै में कोनो चीज के कमी छै देखो ने घर दुआरि देखो तऽ देखो तऽ बखारी नहीं हमरा समझिए के देह देखो तऽ बगैर खाले पीले मोछे देखो तऽ एक एक हाथ के छै बगैर खाले पीले हम्म? कमी छै कोनो चीज का वो वो जब हम तीन साल- तीन हाँ, कुंभकर्ण जे तीन देखने साला सुखौत में अखनी फुफड़ी पकड़ लेलकै आ चाउर तऽ नहि ने हाथ तीन साला तऽ लबके अबरिये कुटेलियै से रे बाउ कहै जे छल जे बड़ एहन धनिक वाला घर से नहि कर कुटमैती नहि गो हमरा ई 10 गोरा समाज के हिनका बेइज्जत कए देलक। हैं चौक पर रखिए पाँच ए गो हौ। सुइयो खोंसतियै बेइज्जत एहि बेर ओकरा करबै नहि रहबै चल अब तोहा जे एहन के कान में तऽ बचिया जमा के रहल जतऽ नहीं कोई नहीं चाहे हम कनखिर भी करना हम चल जाए हम नहीं रखबै एहन घर में रहल हो एना औक देतै भला बियाह छै समझियौ के सुधारबै की एही बेर सुधारि देबै की कहै छै समधी नहि रहबै तारिया देती कने दूर के सुनै छह गप एहि बेर सुनलहो एकर गप एगो हाँ। चल नहीं रहो चल हम नहीं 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 रह सुनू हम ने, तऽ नहि रहबो समधी बौआ। अहाँ रहल हो तब हाँ तब हे यौ समधी अहाँ जे छै ने से नहि रह सकबै काम धंधा तऽ जा सकै छै ई सब रहतै साँझमे खाना बनबै नहीं नहीं कह दे ये डबल डबल मजबूत मजबूत बाहर लागी ये चिन्हनी का बेइज्जत के आगे चाटा समाज के मुंह में जाए। बेचारा गए चल जाब नहि कानू ने चल जाब चल जाब तू एकरा भी नहीं काटे रह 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 बाबू आई आई कथी बोलल या तू बैग ले बाहर आ दिया कथी बोलल अपना कहो ना तोर ससुर के सब खेले सार का बुझ गेल छी एकदम से कह दे जुना करो ये पहचान ललका के के कान जुना करता ना कहो के कान जुना करल पहिला तोर ओना ने ससुर तऽ अपने के काम छै ने इहो सब अपने काज कर दिला तो दी बाप ले दुआर पर के क्या के चाय टा तो बना के अगर मेजबान के सोच पर हम चल जाए तो कर नहि दो तू ना मेजबान जी आओ हम जाई अपने लोग छै ना अपने बाबू छै ना अपने बाबू ने तो ककर बाबू छै तो तोहर बाबू छै तोहर बाबू की भेलै कथी लए फोन करल के की भेल बाबू ढोकन से कथी सरिया देबो सबके कथी भेलै कथी लए कानै छी नहि नहि कानू कथी लए हमरा लए कानै छै छाती हमर फाड़ि दे की कहै छै समधिनिया मरि गेल ने अब सब देबे करबै हे हो रह चल ओहिठाम रहि के एहिठाम रहि के की करबै? डॉक्टर साहब समधिनिया मरि गेलै सुनै छह गप की कहै छै चप्पल पकड़ ले गो घिनौनमा तू दामा नहि घिनौना की भेलो रे की भेलो तोरा ने की भेलो की नहि भेल कथी लए कानै छै एको टा कर कुटुम के दूरा गेली हँ अपन काम करे रे ससुर छियै गा गोर लग जे बाबू हे बाबू है हमरा बाप के तरफ से जे भेलै कभी कमजोरी हमरा तरफ माफ कऽ दिया है हमरा तरफ से नहि अपने ले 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 बैग दे दियौ। सात टा भार में 15 टा मेजमा कोनो बैग लए लिअ हमहूँ चलि जेबै आब आबै छी। चप्पल पकड़ा जा बैग न लिअ बुढ़वा के कोनो दशा नहि राखै छै बुढ़वा के कोनो- चप्पल हरा जात मिल में बुढ़वा के कोनो दशा नहि राखै छै चल न बैठा ना हो नहीं रहबै यार। आँखि चूस तऽ अते छौ जेबै केना चप्पल पिन्हे वाला चुप तकरा रहिया हाथ हमरा लाज हमरा बाहर आने के भगवान एहन बाप से आदमी दुश्मन के नहि दिअ अथी बेगे टा दो ना एहिमे से सामान निकल ले ना सियौ छौ चूड़ा कतऽ सियोला आनने रहियै बाबू करिया उल्ला है चूड़ा ले 15 किलो सेव छलै भीतरी एकर कठोर छै भीतरी एकर बड़ी चंडाल छै पैर भाड़ा ले छौ तो भाड़ ला देबी। बैग मांगे छौ ससुर, तू सामान निकाल लिया बैग। हमर जे उठारी आबै छै दुखनी कानैत रहै छै हकर पिकर, एकटा टुटलहा खुदी नहि जा दे। कथी लेते अपन संपत्ति? ए, हमर ससुर ये ओते लागी खोल के कही कते लाभ लगिए। जते बात चलो, 7टा भार ला के लो, 15टा मेहमान सातटा भार जे लाखियल है, देखियो तऽ कते कते भार। 15टा मेहमान आयल छै से नहि कहै छै। खट्टा कतऽ ने तोहर चाल पकड़ै छौ, तोहर चाल पकड़ै छौ। हमरे द्वार पर आबि के हमरा जे लगतो ढोकन देख लही, सरिया देबो से मेहमान के। सर बरबर भए गेल, हम तऽ जेबे करबो, सर बरबर कए देबो। के गोरे यार आब से उजाड़े वाला भाज करै छै। अहाँ सब खेला के लिए हमरा सब करै बुझलियै। छियै। गोर लगै छै, हे, उजाड़े वाला बात नहि करू, उजाड़े वाला बात नहि करू। नहीं, ई उजाड़े वाला भाज हे, कथा कुटमैती बड़ी भाँज से होइ छै। अरे एक बड़ भीड़ पड़ै छै। एक रति सबरी विचार करै छै जे कम से कम मेजमान छियै, 10टा समाज के लोग आयल छै। ओहिठाम डॉक्टर साहब गयल छै ओकरा संगे। उ की कहै छै जे उ पुरना चाउर जे छै खुदी वाला से ऋण दिहे आ उ सुखौती कहलियौ जे दए चुप देलक। ना, शरम कर ना, शरम कर ना कनियो। तऽ से ई जे छै से हमर बाप अठे नहि खाय लगल खुद ही, आ उ मुड़ा सुखौ छै ना, ओ हमर बाप ए, नहि खाय 5 लगल। लाख टका एखन न रोपै मरमा बिसरि गेल छी। हम तऽ एके जेबी में गोट। राखि लेलियै, जेबी में, जेबी में राखि देखो तऽ हमरा जामर बाप तू फेक लेलियो तकर बिना बारी बकरे छै। लेलियै। जे घर से कर के भी खाय ले जाइ छै, कबार लऽ के कहै छै ओधारैत रहै छै थारी थारी। एक हंडी बाप के खाइ छै, के खाइ छै? खा के पेट फुला लै छै। एके कोनो इज्जत नहि राखल गो हमरा ससुर के। तू तोरे बापू तऽ नहि कान न रे बौआ। एके बेटा तऽ हमरा से लगले रे। जमे छै बौआ में कोनो बात। बुढ़वा के बेटा रहै छै कोइ के बात कह देगे। ई से कथी लाभ लइए ये? ई से कथी देलकै बाबू? फाड़े ले देलको डॉक्टर के। आब की करबी? कथी लाज हेतै? ए, लाज हेतै करती, आँय? देखी तऽ या से के लेके चरना अपने बच्चा। एकर लाज होइ छल पहिले, आँय? अरे बा देखे जाए तोरा द्वार पर में लियो। एके मोहिनी रहै छै के। बाबू बाबू के भाई। जरना भागै ले। मास्टर डॉक्टर ये से कद ओकरा देलकै जरना मांगे, ओकरा देलकै जूना बाल्टी। आँय, हमरा ना राखलो के कथी इज्जत रहलै छै यौ? एके ये जे ना काम करे की बेटी दुआर पे आयल छै, देखते सुनते बाहर लागल छै खेते। होना जे करै छी, ककर काम करै छी? तोहर काम करे छौ। हमर नहि, तोहर करै। हमर नहि करे छै, हमर वहिना रहते। ओहिना रहतै। सब वहिना रहते। 7टा भार में 15 आदमी एतै। 20 आदमी एतै। 20 आदमी एतै तऽ और आदमी एहिठाम मेन आदमी बैठल। कथी ले मेन? ए तो अहाँ जो अहाँ की बचबै? बीच में नहि लबर लबर कर। तोहर माय कतऽ गेल? नहि कानून बाबू, बेटा के बदला बेटा छी ना बेटा। हम नहि चिन्है छियै हम। बाबू। हम भेंट करब चलि कऽ। पाटि गेलै बुढ़वा के। बाबू, भैया तऽ हमर साउस नटिनिया। छियै गे? हाँ। तऽ ई बीच में कथी लए इंडुआ उतारि कऽ आना होना छलियै? समझी के समझा बुझा दे। नहि मान दो, हम नहि कहब। हमरा के जाइ छै, हम नहि रहबन आब। नहि जाय के। हम नहि रहबन आब घर में। बाबू, जाते भार लग गेल छै सब तोरे से बोला चलू। बाहर ने के चल ले जाइ छियै। चलू। अपना और के तऽ खाय वाला जोगाड़ चाही। बाप के कथी समझबै? हमर बाप एला जारना भागल जुना कल दर के कथी समझबै बाप? छोड़ ना। हम छै नौकरी भेल। तो न ओते नहि नोकता बाबू, गोर लगै छी, एलियै ने जे हाथ से हाथ कर। नहि कही। 5 घर 5 घर खाना खा लिया या आराम कर लिया, कल भोरे चल जा। हे, तो गोर लगै छी, जा जा, तो नहि करिए। ओ गोड़ की लागै छै डॉक्टर के कहो ना। हे, जाओ खाना बना दियो, हम ना आबै छी। जा बनाबे जा, हमरो के विचार कर छी, जा। जा मौस ना आबै छी, जा। सुन न रे, अथी 3-4 टा कोदारे के भात कर, हलुक काम तऽ करते, पियोजे क्यारी बना लेते। एकटा अगला को बछौर नहीं देतो, छोटका खर नहीं उठे तो एकटा तू जा कभी चा करवा। अरे 5 किलो तू तो दुआर के इज्जत बेइज्जत क्या करे देलियो, ना जा। माट में मिला हल्ला देलियो। कर छी, लोग सुनते रे गाँव। लोग के ने तोहर बात बुझै छौ, रामचंद्र के बात के ने बुझै छौ? की कर दोसरो बेटी छौ ने। ए, कोन कुटुम के तोरा ये गिरवा गिरने के लिए एकटा बेटा रहो। ठीक कहै छी गो डॉक्टर गे। सब दिना चेते छलियो तोरा हम। जेहने रंग ओहने होना एहने चाही। होना। खिया दे आ मौसम के खिया दे बेर पेट। आ तोरा पैसा नहीं लाबऽ जाइ छै, 5 किलो नहीं लाबऽ, नहीं लाबऽ पैसा। गरीब दुखिया छै बुढ़वा, दही लैत गेल जे खाइए खा दिए। अले पैसा ले, पैसा ले। गाम लऽ कऽ बेटी ले ले। दुआर के शान कथी ले बोलो से घटे जे बाप रे, के रे। हमरो इज्जत नहीं रे भेटतै। बौआ ने सुन। बाबू सुनू न, गोर लागे छै, बुझल ने? एहिना धनिक में जे बियाह करे ना, साउस ससुर रहतै तऽ कंजूस छै आ छबक जाम छै। बियाह करे तऽ हमरा तऽ रहऽ पड़तै ना। नहि केना के रहलियै कुंभकर्ण के गे मुर्गा। हमे रहै छियै बाबू, हम रहै छियै हर वक्त मुँहे पर रहै छी। मुँह ओकरा मुँह में धरा के किया ने कहै छै हमर बेटी कानी छै। नहि काने दै। लड़ै छी, ओकरा से चलियो बेसी ना हम लड़ै छी, ओकरा से बेसी हम पूछते नहीं चलियो ना दे चोरी के नहीं कहना बाबू। एने दे रहे। बाबू, नहीं कहना, चुप। सौंसे हंडी के भात बदर जाइ छै। जाओ ना भनसा चाहे आब हम ना। ए, आब की चलो करब? जो चौक जे पर। पहिले से भागल आब रह जा की बाबू। कहै छै जे भारुए टा छै, देखै छी? अनारे रखी ने छै चोरी के या या। तब एहन दे रहे की? अले जो। चलो बाबू। मौस लए लिह। सकल मौस आ चलि आबियह। घिना दै छी, घिना दै छी, जो, तब जो। दै छी। बुढ़िया कहलको ताहि दुआरे। और पैसा घुरेना ये हम रखने रहिए कहिया कतऽ से कते हाँ, जो। कहलिए तब। ओ नाना देने घिना रहो दै तोहर। छौ गे, तब दै छौ गे। अरे घिना के दै छौ गे। नाना देने रहो इंडिया में गोड़ लगाइ। जे कहियो कोनो बात शुभ शुभ के केलको गे ओहिना। जो न, आब चुप न रे, लोग सुनते रे। जो न, जो न। बाबू लगैया अहाँके बात तब जाके खेल। समझी, बैठू न, कथी? बोलो जरूर नंबर का पढ़ी निकली। छोड़ि दियौ ओकरा, नहि बजियौ। नहीं बजेबो, बलक पेटर से अपना घर में छौ। आबो लाइन में एते बुझा पड़ै छै रहस। केना हेतै? आब कहिया हेतै? मंगल दिन। आ पठेलकै मौस तो। गेलै मौसला, धनियो पत्ता लए लिअ रे, टमाटर लए लिअ सड़लहा। ताबा एक अथी दियौ ने भुजि के, डॉक्टर ताक्टर एल छै। गोपे से भुजि के देबै कि गेल छै लाबै ले तकरा भुजबै? आहिरो एना नहि छै घर में ताबा जोगाड़। आ कनिया उ सुखौते भुजि के धता। हम नहि खेबो भुजिया तुजिया, हमरा जा दियौ। 4 गो पेशेंट हमरा छुटि गेल। डॉक्टर बाबू। हँ, नहि डॉक्टर बाबू, खेबो। बैठू ने बाप। तू जे नहि खेबही तऽ हमर गामके 25 के खतम भए गेल। नहि यौ, ई खायके झोलमे हमरा बहुत पेशेंट। साँझ तक मे भए जेतै। ए नहि, पनीरे छै, वएह लाबि कऽ दियौ ने ताबा। भला आदमी के लाभ नहि छियै, चिन्है छियै एकरा? डॉक्टर साहब जी, कते टाइम भेल है? 1:30 बजलै, 7 तक मे भए जेतै, टेंशन नहि कहू। लिअ, बैठू ने। की करलियै? मारे ले लाबल या तू? छोड़ि दे, चल ने चौक पर नाश्ता कर। चल शांति चौक पर हम ही। चलू, हमहूँ जाइ छियै ओने। कोने? चौके दिस। पैसा दऽ बटी ने। पैसा के लिए छोड़ा के अथी लागल। लड़का छै नेमो कहै छै तुलसी पत्ता। चला चला चला। पकलका कब गिरल? चौके पर चल। नहि गिरे। अरे चल। चौके चल। चौके चौके पर, चौके चलू पर। डॉक्टर साहब, ओने हमहूँ जेबै, देख पहिले। चला ने तऽ हाँ, हाँ, चौक पर चला। नहि चल। चला। चलू। चला। ओहि चौके। लाख मे भए जेतै हमरो। चौके पर। चललै चाय पिए ले चौक पर। दिया ना। दोकानदार से हमरा चूना लगलै। एहि बेर तऽ चौको पर चाय पी लेबै से बुझिए जेबै। तो आ छौड़ाके पठेलियै मन तते बुकनी धए देबै जे हम तऽ करू मारू खेबे करै छियै, जैसे एकटा पीस से दोसर नहि खा जेतै, सब मौस रहि जेतै, ओहिना भोरोके खा लेबै हम। बुझतै, पानिमे भिजा भिजा धोइके खेबै। डॉक्टरो जे छै से आइए खा कऽ बुझि लेतै की भाव पड़ै छै। 8 बजे रातिमे तऽ हेबे करतै।